माँ, माँ गे, ओएह काकी, बड़की काकी पूछै छलहुँ हन कि हँ हँ हुनका बेटी रामकुमारीके ने तिला संक्रान्तिके बहुत सारे भार एलै हन। तऽ अपना सबके तऽ नहि ने होइ छै उत्तरायण पूजा, नहि ने पूजल जाइ छै। तऽ बहुते भार एलै हन, बहुते विध सबके सामान सब एलै हन। वएह काकी पूछै छलहुँ हन जे मतलब ओ केना कऽ पूजा करेतै कि नहि करेतै। ओ बड़ असमंजसमे छथिन। भार देख कऽ हुनका ओतेक खुश नहि भऽ रहलखिन हन। हुनका होइ छनि कि जे ई पूजा तऽ हमरा सबके नहि होइ छै उत्तरायण पूजा। कहाँ पूजै छियै अपना सबके एम्हर उत्तरायण पूजा? हँ हँ, तऽ हुनका तऽ बेटीके रामकुमारीके एबरिये जे बियाह भेल छलै हन, उत्तरायण पूजै लए बहुते भार सब एलै हन, विध व्यवहारके सब सामान सब एलै हन। ओ टेंशनमे छथिन कि जे पूजा करैयै कि नहि करै। कनि चलही ने माँ, कनि समाद कहि दही ने, एहिमे की कयल जाइ छै माँ गे, पुजायल जेतै कि नहि पुजायल जेतै? अच्छा, राम कुमारके सासुरसँ सभटा भार एलै हन तिला संक्रान्तिके। ओ तऽ एहि लए किया चिन्ता करै छै? ओ ओकरा सासुरमे होइत हेतै तेँ साउस सभटा पठेलकै हन विध व्यवहारके। कोनो बात नहि, हुनका सासुरमे होइ छै सभटा भार दौड़ विध व्यवहारके चीज एलै हन ने, तऽ एतऽ पूजा देल जेतै। हँ हँ, जिनका नैहरमे नहि होइ छनि आ सासुरसँ सभ विध व्यवहार अबै छै उत्तरायण पूजै लए भार दौड़ सभटा, तऽ हुनका पुजायल जाइ छै। मिथिलामे अपना बहुत कम जगह ई उत्तरायण पुजायल जाइ छै। एखनो जे छै सभके नहि होइ छनि, बहुत कम जगह होइ छनि, तेँ अपना सभके नहि होइ छै। तऽ अपना सभके नहि होइ छै तऽ तैयो लोक ओहि दिन नया स्वेटर, नया कपड़ा लत्ता सभटा पहिर ओढ़ि कऽ भगवान भगवतीके गोर लागैए। पहिल बेरका जे छै से तिला संक्रान्तिमे, मकर संक्रान्तिमे भर पूजै नहि छथिन, लेकिन भगवान भगवतीके आशीर्वाद लै छथिन। हँ हँ, सभटा नया स्वेटर सब, सब नया सब खरीद कऽ, हँ, चुड़लाइ मुड़लाइ सब जे छै से जिनका नहि होइ छनि सेहो भार दै छथिन। विध व्यवहार नहि देलनि लेकिन भार दौड़ देलनि। तऽ अपन नया स्वेटर सब पहिर कऽ भगवान भगवती सबके गोर लगलनि, अपनासँ ज्येष्ठ श्रेष्ठसँ आशीर्वाद लेलनि। लेकिन जिनका होइ छनि ओ अगर पठेलखिन हन तऽ कहियौन रामकुमारी मायके, कोनो चिन्ता करैके काज नहि छै, पूजा देतै खुशी खुशी। हँ हँ, तोरा याद नहि छौ बड़कियो दाइके जे आयल छलौ हन सभटा पूजेने रहियै हम? हँ, अपना बड़की बेटीके पूजेने रहियै की। हँ, हुनका ओकरा सासुरमे होइ छलै तऽ सब सामान सब देने छलखिन साउस, सब विधक चीज देने छलखिन। आ ओहि दिनमे आयल छलै हन 11 गो भार, तऽ दही चूड़ा केरा चुड़लाइ मुड़लाइ तिलबा रङ्ग बिरङ्गके चीज एहिमे लोक साँठैए। बेटीके बेटीके घर अबै छै, पुतहुके लोक साँठै छै। तऽ कोनो चिन्ताके बात नहि छै, पूजा देथिन। हँ हँ, तोरा सासुरमे नहि भेल छलौ तऽ तोरा नहि आयल छलौ, आ एतऽ तऽ नहिए होइ छै, तऽ विधक सामान नहि आयल छलौ, लेकिन भाड़ दौड़ तऽ तोरो नहि आयल छलौ, याद नहि छौ? हँ, तऽ अपना सबमे जिनका नहि होइ छनि उत्तरायण पाबनिके पूजा, जे नहि करै छथिन उत्तरायण, जे नहि पूजै छथिन, ओहो नया कपड़ा पहिर कऽ सुबह सुबह सबके भगवान भगवती सबसँ आशीर्वाद लै छथिन। बुझलियै? एखनो अपना मिथिलामे उत्तरायण पूजा जे छै से जिनका नैहरमे भेल, किनको सासुरमे भेल, तऽ जिनका होइ छनि से करै छथिन। बुझलियै? एहिमे चिन्ताके कोनो बात नहि छै। हँ हँ हँ, कहि जाइ छियै, कहि देबै समाद। हँ माँ, चलही ने, कनि भाड़ो देख लिहनि। हँ, आ काकीके कनि कहियो दिहनि केना कऽ सभटा पुजेतै, से बड़ चिन्ता करै छलखिन। चल ने, चल ने भाड़ देखै लए, बड़ सुन्दर सब चीज एलै हन। हँ हँ, चल ने, कनि भाड़ो देख लिहनि सभटा, आ काकीके सब समाद कहियो दिहनि जे सासुरसँ एलै हन तऽ खुशी खुशी सभटा पूजा दै लए रामकुमारीके। हँ हँ, चल चल चल।